असगरुआ के जल ले पठेलिए छिंडी से अखन तक नहीं लए गेलै। खचरा कहे के काम करती सब। तऽ ओकरा काम नहि- करे वाला छै। ओकरा नहि चिन्है छियै ओ केहन है से। काम करे वाला छै ई। देखी तऽ कतबो जे भेल छै, केहन भेल छै एबरी तऽ पूरा पूरी बंडोलवा है। यहाँ सब कथी बजै छै? खाली काम करू ने, जल्दी जल्दी रोपू ने। जते ए? हम काम नहि करै छी, नहि देखै छी। एक घंटा भऽ गेलै, ओतनी के धान रोपै छै। आँख में मारा छायल है। काम करे वाला छै गुरु। गे गे गे, तू बने से करबे। थाल में नहीं धसे वाला कोई, थाल में धसते कोना का कांटा फेस्ट लगा के आयल है। सबके घर वाला पैसा कमावे लगले तऽ थाल में कोना धसते? ए ई बड़ बाजे त। ए बड़ पिताई छी यहाँ, अपन काम करू ने। रौदा में काम हम करी छी आ खाली एकोटा थाल गड़ गुड़ नहीं मिलल छै, एहन में धान उपजतै ले कहते। हमरा हमरा परेशान वाला काम भऽ जेतै, झाड़ पात सब उगले छै। खाली हाथे में ले नौटंकी कराए है छौड़ी से भेस्ट आ पैंट लगा के। कतेक बजे छी अहाँ? रोपू ने जल्दी जल्दी, कतेक? हाँ। ए आ बेसी नहीं बजे, हम कह देली। भैया जा। बेसी नहीं बजे, देखू या चल आवे। से पहिले अरे हम बा। रोप देने छी। नहि तऽ ई तोरा ई वखत के जल खिला गेल छौ, कहलियौ जन तक आबि। ए मार दे, दिमाग खराब ना करा। जान जान तरी एकरा सब के पठल कह, ओही दुआरे ने तोरा खेत में आबित रह छियो। तू पठेने छी? ए हम खा दे, हमरा भूख लागल है। अरे बा, भूख लागल है? हम भोरे से काम करै छी। काट देने छी कि खेत रोपब, भूख लाग आई दुआरे कहै छियो। हमरा खेत दे त जान तान के चक्कर में जे रखबे ना, हम चल जेबे गांव छोड़ के। जेना भौजी छोड़ देने है ना, तेना हमहूँ चल जेबे। यौ, कभी हल्ला के कभी लाभ लै छी यौ? हाँ, ओते कैला जान छी त जान जगह रहू ना, मालिक जोरे बात करै छी। ए अहाँ मालिक छियै तऽ मेरो घर के गार्जियन हमे भैया, हमे चुके तुहे चिरा हो, तू ही रहा ना। हमरा ये खेत तेत के चक्कर में जे फसैला त कह दै छियो। नहीं लेबी फाटी सा अते खेत पथार जे बाप पुरखा रही। हाथ न लेबो, हम त छियो बियाना बटा करे लागी। कथी के बेना बटा? खेत के बियाना बटा। हमरा हम आधा लेबो, हमरा हबे काम, घूमे जाके हबे बम्बई। के कथी दो फाट खेत में? थाल में तो तो ढुकबे नहीं करते। फाट के देबो। ए फाट के देबो तोरा। ए थाल में कह दे हम, ए ओते जमाना नहीं करा, कह दे छियो। थाल में का घुसी छी, काम करे के त करा। ए लोग सब के देखी त सब अहाँ के धान रोपि लेलके हैं। लोग के हम ठीका लेने छी हो? नहीं नहीं, अपना लोग करै छी फैशन, बहु करै छौ फैशन हैं। सुनू ना। हमरो के सब के त खटिए थाल में। ए, एक बात कहू? कहू ने। कि हमर भैया है ना, केने बक बक बोलित रहे छी, दिमागे नहीं है। दोनों सबके अब जो जोन सबके बढ़ता, मौगी सबके बढ़ते ने। भैया बड़ हल्ला। ए छटकी के है, कौन टोला के तू? एक बात कहू? अहाँ केला रोपी छी, अहाँ के बैंक फ्री में दे दे। ए तोर बहू के टोला के उ सब। सब आबै छै। तोर बहू के टोला के। सुनू ना भौजी, भौजी खेत बना। मौगी के नाम भौजी है। केना बसते? जेना बजे तेना बसते। तोरा कैला लागे छी मिरचाई जका? तो तू कैला ओकरा ओते ठकबै? ओकरा हम कुछ कह दे, तोरा कैला लागे छौ? ओकर घर वाला पहलवान हो, देखतो न सोचे मार देतो। तो ओना पहलवान जगह त इहो लगी है। नहीं देखने से खाल पील दे हो। आ सुनू ना, कै गो रुपया लै छियै? हाथी के 500 रुपया दै छियै। सुनू ना, हम 600 रुपया। चलू ना हमरा जोरे फिल्म देखे। फिल्म देखऽ जेबै? हाँ तब फिल्म देखो। ए, चलू। तोरा काम करे ते कथी फोकटिया गप सब करै छी जन सब से? ए, कोई फिल्म देखे चालू। है, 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 है। देबै। कोदारि सब झूठे के कहै छौ भैया, ई मौगी झगड़ लगावनी है। ए, झगड़ लगौनी है। ई मौगी है। सुनू ना, अपना सब जे बजै छी ना, उ मौगी के लगी छी कि मिरचाई जका। हम कथी छी से हमरा लगते? आ सुनू ना, हे ओइ छोटकी सब के ल लेब। छोटकी सबके लऽ लेबै? हाँ, खर्चा हम ही तिरबै। ये अपन घर वाला के ल लेब, पहलवान के। ए पहलवान के नहीं लेब। आ पहलवान सब से हमरा बड़ा डर लगैत रहैया। जाके ओना तऽ डर अहूँ से लगैया, अहूँ कोनो पहलवान से कम नहीं अछि। भैया, भैया यौ। हे एतऽ से भागबी आब के की करबी? हमरा रिस उठ गेल। हम भागबो, ये कोई के छुट्टी दे दहो। ये कोई के छुट्टी दे हाय दे। मर दे, एकरा बेटा के मन खराब है। ककरा मन खराब आ है? एकरा घर वाला के सुनवाई भेल है। उ बजबे न कर छै, तू टब टब बीच में कथी ले बजै छी रे? हम तऽ टब हमरा- टब कथी ले बजै छी? तोरा से ए। डर लगे छी, हमरा कहल के या। ए भौजी, अहाँ के घर वाला के सुनवाई नहीं भेल है? ए भाई छी कि तू विभीषण भाई छी हमर? विभीषण भाई छी कहाँ दुनी, हमरा कथी कह जब कह हमरा घर वाला के सुनवाई भेल है। तू जो खेत से, खेत से जो, हमरा ई खेती पाती करे अहाँ छै। अपन भाई के बिगाड़ के रखने छी, कनी खेत ए, में दौड़ा बते नहीं अपने होते। समरल छै। ए थुइ ना देबे, थु थु। थुर देबे कथी? हमर मुंह कथी कसैली है जे थुर देबे? आके कान नोटा कर में मर देना। हमर खेत में काम करू नहीं करू, तोरा के ला छाती फटी छौ। हम तो कथी कथी साड़ी आ चूड़ा तूड़ा लगाओ, मौगी बन जाओ हे, आ घर मौगी- में ना ना करू। मौगी बन जाबी तऽ सब चीज तऽ करबे, धिया पुता के ना होतै। से तऽ अहाँ जानबै, ऑपरेशन करा लेब। अरे वाह। तऽ पेट मौगी हम बच्चा बनबी निकलै है। मौगी बनबी हम तऽ तू हमरा जरे बियाह करबे। तोरा बाप बियाह करतौ तोरा जरे। रे बा, हमर बाप तऽ मरि गेल हन। तू ओतै जाके बियाह करिहे जब चुप रे। तोरा बाप गेल तो। हमर माय बनबे तोरा जरे आइ कहि दे। छुड़े देबो हम, हमरा सुन ना बात नहि कहै छी। ए, ते की करबी? एकरा छुट्टी दे दो है ना। ते कथी करबी से कर पहिने हमरा के। हमर तऽ एकरा घर वाला के सुनवाई भेलै तऽ। ते भागली खेत से? आ हम तऽ भगबे करे। सुन ने भौजी, हम कहै छी छुट्टी लेने तऽ अभी आके रो। घर वाला के सुनवाई भेल हबे, बाद में बाबा ठीक ए हो जाए। असुरवा, रो वो तो हर नहीं कोती छु पुरवा को नहीं ठड़ा है। हां जो बुढ़वा, जोर वो तो जोर हर तरफ हर जोर। जतवा के की मानना है? चिल्ला कि ना चिल्ला? ए, अरे, हाँ, आ ओकरा- खाइ छा कि कथी करिए के बाहर ए। में घिचाइ छो? अरे आ कतेक जन के खाना लै दिन छौ अपनो खाइ छौ। बड़ा पूछै छियो, एहन काम चोर जन सुन ना। तू कैला लाबै छा? आ जन के कतेक जन के लै दिन छौ अपनो खाइ छौ, धियो पुतो के लाबि के खियाबै छौ, कतेक भात लै दिन छौ? पेट पोसी सब भोज है। एने काम सब करै छी, कतेक खाना मुंह लै में दिन तऽ दाँत है ना, आयो नकर को कुर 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 डालबो ने जाका करे। सार तोर बुझ में ने बाप पुरखा कर देला सब संपत्ति नाश भए तो बर्बाद भए मार दे नहीं तऽ। तोर सब स्टैंड नहि चलि गेलो। आई राइते के बसिया भात अपन खा ले, सबको के खिया दियो, हम जाइ छियो। हां ते जो जो सार तोर हम कछने धारने छियो, सब चीज के दो फाट लेबे में लिए सार जो सार। यहाँ सब कथी टुकुर टुकुर जल्दी जल्दी रोपू ने, सब हमरे कपार चाटे लगल छै। करते नहीं छी, कथी चीज ए के? पैसा लेबे के यहाँ सब मंगनी गेल छी। ए भाई के रीस हमरा सब नहीं झाड़ू कह देलिए भाई तो। के रीस सबके हमरे माथा चाटे छै। आके माथा कथी मिठाई से चाटू तो। रात भर ये पानि सुखि जेतै, कते टेंशन छै जे कहूते खेती पाती करलै। मरो नहीं जाए टेंशन से। नहर नहीं लगे छै, कतेक दुख तकलीफ से पानि कत कत झोरि झारि के लाबने छी आ कोइ नहीं बुझे वाला ई बात सब। एक तऽ कदबा तेहन भेल छै ने मन तऽ खाली की कहू। ए नहीं एकटा बात कहते, जौन में तोहे आयल छी कि धिया पुता आयल छै? ए तोरा देलियो खाली तऽ सब धिया पुता खिया छी, सबक सब अन्न पानि हमर दूर करि देलही। धिया पुता कतऽ जाय? कते धिया पुता कैसना काम करे लेल छौ जे खाली देन छी, कतेक बात धिया खेली तू अपने पुता तऽ खाती दऽ लेना चाही ने। आ धिया पुता कतऽ जेतै? आब कतऽ जाइ छै तुहे जानबही ने। अहीं जा खेतै। अहीं जा खेतै मतलब तोरा तोरा खिएबे करबो, तू काम करबी असगर आ खेतो दू दूटा धिया पुता ले दुरिया सब। हाँ धिया पुता माय रहतै खेत में, धिया पुता कतऽ जेतै? बिलटा के राखि देतै। हे भगवान, एकटा जन में दूटा आबै छै खाय वाला ले कऽ, जुलुम जुलुम बात छै, की करतै खेती पाती।